बाबा खाना खेल ह तोरा सबके खाने आ नाश्ते पर खाली सुता हो। घरमे बहिन जवान छौ, शादी विवाह कतहु हेतै ताहिके बन्दोबस्तमे लगबे नहि करै छै आ खाली लोकके बेटा बेटीके बियाहमे शादीमे तऽ मटकोरमे कूदा जाइ छै। ए, कथी शादी बियाह करै छै की दिन छेक देलह दीदी के? नहि, काल्हिके टाइम देने छियै ओकरा बेटावलाके। अपना दुनू बापके तऽ चल, तोहर पापा तऽ अपन छौ कनिका बाप। सबर कर, पापा के आबऽ दह तब चल। पापा अपन विदेश में है तब जायब। रे पापा जेतै, शादीके दिन ठेका हेतै तब अपना सब चल ने, गप सप भऽ जेतै। आब भगवानके कृपा देखी लेनदेन केना होतै। हमरा तऽ बड़का टेंशन है लेनदेनके बाद। फोन केलह, फोन केलह ग लड़का वाला ल? हँ, काल्हिके टाइम देने छी बुधके, आइ मंगल भेलै, काल्हि खुमा सवेरे चलऽके। तऽ चलो ने काल्हि, तऽ चलो, हमरो छुट्टिए है काल्हि, चलो। हँ, तऽ अपना दुनू बापके भेला ओ जे पिछला घर देखी करबऽ वाला है के, ओकरा लैए जाय पड़तै, उएह ने गप सप मिलेतै। ए, उएह गप करै ल? हँ। ठीक है, तऽ उएह घर देखलहुँ कि ना? हँ, ओकरा लऽ जाय पड़तै साथे। हँ, तऽ चलो काल्हि, हमरो छुट्टिए है, देखो ने इएह टाइममे। भगवान के जय। चलो चलो, तऽ खाना खा ल ना। अच्छा ठीक है, जो कहीं खाना निकाल दे। ठीक है, अरे खाना निकाल दियौ यौ। के बौआ सबके टेंशने नहि। हम तऽ बूढ़ पुरान गार्जियन बननाइ घरमे बड़का टेंशन। आब केकरा कहिए दुखके बात? कोइ बूढ़ पुरान रहै तखन ने हम कहिए, हो भाय, एना एना दुख समस्या है, तऽ कोइ तऽ हेबे नहि। साथी सङ्गत सब चलि गेलै धरती पर सब। आब एकटा गाममे बड़ बुजुर्ग छी, सब तऽ पूछै जे बाबा केना होतै, केना होतै। हमरा लेल तऽ कोइ जोगाड़े नहि करै है जे जल्दी बौआके शादी कतहु भऽ जेतै तऽ हमहूँ सब टेंशनसँ फ्री रहिती। अच्छा, काल्हि खुना भगवान कृपासँ देखियौ जेबै लड़का देखऽके लेल। कहूँ नीकसँ भऽ गेलै पसन्द, बढ़िआँ बात छै। काका, आब घर चलि एलहुँ। देखै छह कोठावला घर है। चल चल। बौआ, ये लड़का वाला के घर इएह छै? हाँ हाँ, इएह घर, आबो ने हौ। बड़ी बड़का घर है हो बाबा। हमरा तऽ दिल धक धक करै, घर दुआर देखै छी तते बड़का, कहूँ लेन देन के बात। देखो न कते बड़का सीढ़ी है हो बा। हो बाबा, ई तऽ बड़का हवेली है। हम तऽ पहली बार देखै छी। हवेली हवेली करै छ, चल न। बौआ रे पोता रे, तोरा बहिन के चलो न, कथी हवेली हवेली कहै, चलो। छौ बड़का हवेली। हमरा तऽ टेंशन होइए रे बौआ रे, लेन देनमे केना होतै, नहि होतै, बेसी मांगतै बेटा कते वाला। बड़का हवेली, ओहिमे टेंशन होतै? भगवानसँ प्रार्थना कर नहि जे होतै बौआ के टेंशन। भऽ जाय। चलो चलो, भऽ जेतै, चलो, भगवान कृपा से भऽ जेतै, चलो। आ बौआ, तोरा पर विश्वास केने छी, देखी ने कहूँ ए, भऽ चल। जेतै। देखो सीढ़ियो कते बड़का है, बढ़िया से बाबा, कहूँ बढ़िया के से। भऽ जेतै ने, तोरा हम लेब, तोरा ए, नहि नहि नहि, केहन बात बजै छै? नहि मिता, मिता, कतऽ छी यौ मिता? हौ बाबा, ई एते धनिक है, लाज से ना बुझाइ लागे हो कनिका। जे कैला तोरा लाज लगै हो? घर देखी जाइ छी, भगवानके महिमा होतै तऽ तोहर बहिनके भाग तेज हो तखन एहि हवेलीमे तोरा बहिनके। अते बड़का हवेलीमे हम कहियो नहि गेल छलियै। हँ बाबा, हमरा तऽ लाज होइए, नहि जेबै। कथीके लाज? जाइ चल छी। ने, हम छी बौआ बीचमे, ओकरा लऽ कऽ आयल छी। बौआ, भतीजा हमर अइ तकरा। तू कहै छी तऽ हम जाइ छियै। तऽ चल ने, भाग नसीब देखी, भगवानसँ महिमा होतै कहूँ तऽ भऽ जेतै तऽ नीके रहतै। हँ, चलू ने, चलि एलियै, चलू। ए नमस्कार मिता, नमस्कार नमस्कार नमस्कार। नमस्कार। ए केना है तऽ कहू? ठीक है। ए इएह कर कुटुम छै? हाँ, इएह। ए नमस्कार नमस्कार नमस्कार। आउ आउ, बैठो जाय, बैठो जाउ। आउ, पहिले गोर हाथ धोलू न। ए, भेलै। पहिले गोर, पहिले गोर हाथ पहिले धोलू आ बैठू न। आ धोलू, गोर हाथ धो के बैठू न। लू बाबा, लू लू, बाबा के धो दै छियै। बौआ रे। लू, अहाँ धो लिअ। बढ़िआँ जकाँ धुअ दे, हमरा मिथिलाञ्चलके परम्परा छै गोर हाथ धो कऽ जाइ के। हाँ, बैठू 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 बैठू। आउ मिता, बैठू। बैठ। आउ, बैठू। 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 बैठे छी, बैठे छी, आउ बैठू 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 न, बैठू न अहाँ अपने एहिपर। बाबा, अते बड़का हवेली है तऽ ई दान दहेज बेसी नहि लेतऽ आँय? आब देखी ने, कहूँ विधाताके लिखल होतै भाग नसीब तऽ दान दहेज की। हमहूँ तऽ बूढ़ पुरान छी, हमहूँ तऽ प्रोसेसमे लागल छी, देखी ने। ए, दान दहेज कम करै ह, फेर दान दहेज पूरे दऽ देबो तऽ हम कथी करबै? नहि बौआ, तू- कथी फुसुर फुसुर करै छी कुटुम यौ? आँय, रास्ता पेरा ई घर दुआर नहि निमन लगल से? बड़ सान महादेवके कृपासँ बड़ा नीक घर दुआर यऽ। तऽ रास्ता में आबो तऽ आबे में तऽ कोनो दिक्कत नहि भेलै ने? कोई दिक्कत नहि, अपना सबके तऽ एकटा गाँव एकटा धार, फेर गाँव फेर धार। हाँ। गाँव धार गाँव धार गाँव धार। आब केना मिता, तऽ अहाँके तऽ कोनो दिक्कत तऽ नहि भेल? कोनो दिक्कत नहि भेल मिता, कोनो दिक्कत नहि। दिक्कत नहि भेल ने? नहि नहि। ए तब कहल जाउ तब आरो नाम की भेलै अपने के? हमर नाम भेल फगुनिया। ए फगुनिया नाम भेलै? जी। ए ठीके छै। तऽ लड़काके देखबै तऽ हमर ई जते है है ने अपन कारबार सब सब अपन कारी बेटा है ने, वएह अपन सम्हारि रहल है सब है सब, वएह अपन पूरा हैंडल यता उती सब दुनियादारी। हमरा तऽ कोनो टेंशने नहि, अपने कतौ रहली पूरित रहली चौक चौराहा पर, हमरा कोनो मतलब नहि रहल। ओ हमर करिकबा बेटा है, ओ बड़ा ज्यादा बहुते बुधियार है कि वएह अपन सब सम्हारे है। अच्छा ठीक है, हमारे लड़का के देखा दियो, एक बेर देखा दियो। लड़का के लाइव दू, लाइव दू मिता। देखा दियो ना। लड़का देख के लै छी। बजबी ने, लड़के देखल लेल हमसब आयल छी पहिले। हाँ। हमरा पसीन भऽ जाइ तखन कोनो बात से हुए गाड़ी। ए तऽ ठीके है, तऽ बोलबै छी। हाँ, बुलाबू जल्दी। विशाल छै रौ? हाँ हाँ। रो लका लकारी के रौ। आबै छी आबै छी, भैया के लगे लका लका। बौआ कारी कारी कोइ बड़ कारी लड़का छै ना। नहीं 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 नहीं, लड़का नहीं श्याम में तू ठीक है, दिल साफ है नहीं हो, बढ़िया जगह रख दे बुआ के। हमर दीदी गोर है बुझल, दीदी के अपने सामने में कारी लड़का नहि बौआ रे चाही। बाबू रे, चुप हो जा, कनि पहिले लड़का के देखल दे। हाँ, ठीक है, वहाँ लड़का का देख लो तो तब जना विचार। लड़का के कनि देख कऽ पूछि पाछि लेली तकर बाद ई सब हाँ। कथा सब बढ़िया दुनू बात। तऽ लड़का के बजबै छी तऽ ठीके रहतै यौ। जी। बोलबियौ ने लड़का के, कतऽ है? हाँ तऽ मिता बजा दे। देखै छियै, रुकू, अपने से देखै छी कतऽ गेलै। बौआ, लड़का रौ करिकबा छै रौ। हाँ। रुक रौ, ये आदमी सब आयल है, मेहमान सब आयल है, तू लुकायल लुकल है घर में, चल यार जल्दी। चलो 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 ना। जल्दी जल्दी जल्दी, चल चल चल। प्रणाम करै छी सब। प्रणाम प्रणाम प्रणाम। मिता हम बैठू ना, केला से कात रोड बैठू ने, अपनो हम बैठू अपनो। ठीके छै ठीके छै, लुकै छी। बैठू ना। लड़का बौआ इएह छै? हाँ, लड़का इएह छै, पूछल जाय जे पूछऽ के है से। नाम की भेलै बौआ अपन? सुजीत शर्मा। सुजीत शर्मा नाम यऽ। पढ़ै लिखै छी? हाँ। कै क्लास में? 10 में। 10 ने पढ़ै, अपन बौआ तऽ 8 में पढ़ै, केकरा जादारी भेलै। बहुते गाड़ी। हाँ अच्छा, पूछल जाय आर पूछल जाय। हाँ पूछ। कोन काम धंधा सब करै छियै? रो लकड़ी काम करै छियै, घर सम्हारै छी, वएह सब खेती पथारी करै छी, घर पर रहै छी। यौ एगो बात, अहाँके नाम तऽ सुजीत कहै छियै, तऽ अहाँके कारी कारी केला कहै है? ओने प्यार से जब कारी कारी कहै ए तें पर कारी छी बुझा। कथी करी बेटा, धन है कनि चीनी के लड्डू हाँ। टेढ़ो रहतै तऽ चलतै, कथी आ करी। दीदी हाँ। तऽ दूध जके गोर तऽ ई कथी? कारी छजता। जब भगवान बिना होतै लिख देने तऽ की करबिही? अच्छा बतिया छी, जकर लड़का पसन्द भऽ जाय तब बौआ के लेने छियै गप सप। हम एगो दूगो फोटो खींच दीदी के देखबै लए। तहिना कर ने, फोटो घीच ले, पप्पो विदेशमे छौ ओकरो भेज दिहे, मम्मियो सबके देखा दी, गाम पर सब हाँ, पसन्द भऽ जेतै तऽ नीक फोटो रहतै। खींचू। ठीक है। बढ़िआँ बेटा। पोछ दियौ कनि यौ। कथीके भोज कहै छी, भोज सब अखने से। ए तू नहि बुझबह, तू बुढ़ भेल, हम सब कनिका पोज ई ई पोज होइ की? रे बाप रे बाप रे, कोन कोन जमाना बीतै है क्या। पोज सब पोज जकरा कहै पोज हमसब बुझलियै नहि रे, साफे नहि। कथी कहबा काका, आइ काल्हि के छोरा सब है। ठीक है बौआ, जाउ अपने आब आ पढ़ि कऽ अहाँ लेबे करी आ पढ़ाइ छोड़ो देबै तऽ बियाह तऽ भेलै बुझियौ ने। दिअ जाउ अहाँ। ये प्रणाम। प्रणाम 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 प्रणाम। जो निमन से रहिए, जो। केना मिता तऽ कुटुम्ब केना, लड़का पसन्द है अपने सबके? लड़का तऽ पसन्द भेल, गप सब बात चीत सब केली, बड़ा नीक, सब ठीक ठाक छै। आब अपनेके मनमे जे कोनो मांग चांग वाला बात सब छै तऽ कहियौ। लड़का तऽ अपन कहबै ने यौ, दिल के साफ लड़का, एहन लड़का 10 गाँवमे कतहु नहि भेटत की। आ तऽ जवाने छै गोटकारीके तऽ करबै की? अच्छा रहऽ दियौ, श्याम छथिन भऽ जेतै। पसन्द है ने अहाँके? कथी? की? बहुते गोर भऽ अंजा कारी भऽ गेल आ दीदी कनिका गोर है, हमरा नहि कुछ बुझाइ अभी। नहि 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 नहि। देखी ने नसीब में लिखल होतै तऽ पहल करै। तऽ हम कथी कहै छियै, पहिने फोटो कतबो घिच। नहि हो, हमरा कोट कीन देलकै बियाहमे। देखी रे, टेंशन में टेंशन रे। बाप के 3 लाख रुपया कर्जा एखनो, आ बहिन के जे बियाह होतौ, आ 15 लाख खर्चा होतै कि 20 लाख खर्चा होतै? ए तऽ बियाह हो गेल, एक कोट एकेटा। अच्छा, देखबै देखबै, पहिले बेटा से बुझा ने दे कते मांग चांग है। ठीक। कथी अहाँ सब हल्ला करऽ लगली? ना, अपना धिया पुता। बाबा पोता में बतियाए लगली। हाँ, बतियाउ बतियाउ, बतियानाइ सहियो है। तऽ लड़का तऽ पसन्द अहाँ सबके भइए गेल है? हाँ हाँ, पसंद है। तऽ मिता, अगिलका कार्यक्रम सब केना करबेबै तऽ? मिता, आब लड़का तऽ पसन्द भऽ गेल, आब दान दहेज के अगाड़ी बात करू, की करू? यौ मिता, एना तऽ हमरा धन सम्पत्ति भगवान बहुते देने है। हमरा तऽ एगो मतलब आब निम्मन एगो पुतोहु भऽ जाए आ एगो करिकबाके चढ़ऽके लागि ई चारि चक्का दऽ दिते एगो नहि तऽ वएह बहुते भऽ जेतै हमरा लागि। अच्छा ठीक है, दहेज के बात कहै छी ने? हाँ। हम काका से बात अहाँके करै छी। हाँ, अपन बात करू। मात्र एगो चारि चक्का सस्ता पस्ता टिकाउ तेहन भऽ जेतै ने तऽ ठीक रहतै। मतलब करिकबाके शौक है कि चारि चक्का। आब तऽ बुझै छी, धन सम्पत्ति देखबै कि हमरा कते है, पूरा भरल है। से तऽ देखलियै। हाँ, तऽ वएह दुआरे कहलियै कि एगो चारि चक्का मात्र दऽ देतै ने तऽ बुझू कि बात फाइनल है। अच्छा ठीक है, हम काका से बात करै छियै। हाँ, बात तब करू। अहाँके हम हाँ। फोन करै छी। हाँ, बात करके फोन करू। ठीक है, लू। बते चलू। तऽ काका। हाँ बौआ, कथी कह ना। कार मांगै हम। बाप रे बाप रे, पोता रे, लड़का। कहै छलियै कथी हम? तू तऽ कोट पेंट ला मरै छ, या बाप के कार मांगे। ए, कोट पेंट गेलै भाड़ में। पहिने एते दहेज हम बुझै छलियै, एते बड़का महल है ई तऽ कुछ गड़बड़ है कि। तू चुप। एते चुप। एते बड़का गाड़। चुप बौआ, चुप रे बौआ। लड़का तऽ कार तैयो मांगी। आब बौआ, एकटा बात कह तऽ, लबका लेतै कार कि पुरान सेकेंड हैंड में से? लबका ले आ। लड़का के मुँह ज्ञान नया सूटो नहि करतै बौआ रे। करते करते, केला नहीं करते? ए, लड़का कारी तऽ कनिका कारी तऽ कनिका सेकेंडो हैंड लेतै ने। सेकेंड हैंड लेतै तऽ व्यवस्था हम करबै। हाँ। अच्छा ठीक है, तऽ अमिता ला हमरा फोन करऽ पड़तै आब। तऽ सेकेंड ओकरा हैंड जानकारी कऽ दियौ, गाड़ी सेकेंड हैंड, एगो दूगो टायर पंचर रहतै, टंट नहि रहतै नया जकाँ। आब ठीक है। कनिका फूसे फास वाला कीन दियौ। हाँ, वो है कभी सस्ते वाला। हाँ। कबाड़ा समय नहीं रहे, ओकरा डेंटिंग पेंटिंग करवा देबै, 50-25 में लऽ के ओकरा कुटुम्बके साटि देबै रे। दहेजमे एके बेर नहि हेतै। हाँ। अच्छा। जहाँ बौआ गेलै घरमे तऽ बाते कर। अच्छा ठीक है, लू, हम तऽ अमिता के फोन करै छी तऽ। ए, आ कहि दियौ, आ इहो बात कहि दियौ। हाँ। से कहिया हेतै, लड़कियो एक बेर देख लेतै ने। अच्छा ठीक है, ठीक है, लू। यौ मिता। हाँ। लड़की वाला तऽ कहैया दूगो टायर पंचर हेतै से कार देबै, लेबै? ए, सेकेंड हैंड कहियौ? नहीं आ सकै वाला हमरा विचार से। यौ मिता, कथी कहबै, मतलब अपन कार्योके 10-15 गो बरतुहार घुरि गेलै, ओहो छोड़ा एगो बोझ देगा धयल है घरमे। आब ओ सेकेंडे हैंड कहै है ने तऽ ओ ओहि कुटुम्बमे कहबै से बेसी दिन नहि चढ़ल आ सेकेंडो हैंड गाड़ी भऽ जेतै तऽ ठीके रहतै, नहि कोनो फरक पड़तै। कुटुम्ब आब मिलऽवला है तब कथी आब गाड़ियोके तऽ बहुत दिनसँ तऽ अहूँके थाहे होत कि नहि होइ है बहुत हे, दिन से। मिता। हाँ। मिला लू। तऽ मिलाउ न, सेकेंडो हैंड कहबै ठीके है, से बेसी दिनके नहि चढ़ल, कनिके दिनके चढ़ल उढ़ल आ सेकेंड हैंड भऽ जेतै तऽ ओहो चलतै। अच्छा ठीक है, मिलाबू। हाँ, मिलाउ बात अहाँ। कथी कहलकौ? कहैयो बोलू हमरा। ठेकेदार। आइ। कथी भेलै, कथी भेलै? जे बात छल कहने छै तऽ हम कहलियै। कथी कहलियै? कही मिल जाए। कथी मिल जाए? हम गाड़ी देबै सेकेंडे हैंड। हाँ तऽ गाड़ी सेकेंड पंचर रहतै, हम तोरा ढकनी, लेकिन गाड़ी देबै हम। ठीक है, मिल गेलै बात। मतलब तू पंचर गाड़ी देबऽ कि ना? हाँ, देबै। मानि गेलै। ठीक है, ठीक है। तब एकरा सबके टाइम दिए लड़की देखऽ के, कहिया हेतै? कहिया हेतै? ले बुझी ने, कहिया कुटुम्ब घर लड़की देखऽ जेतै, बुझि जाइ। अच्छा ठीक है, हम कहै छियै। यौ मिता। हाँ मिता। कहिया लड़की देखा आबऽ लागी, कथी करबै? यौ मिता, से हम लड़की कथी देखब? अहाँ देख लेली ने मिता, तऽ यौ अहाँ पर हमरा पूरा विश्वास है। नहीं नहीं नहीं, एक बार जी अहूँ देख लेब ने। यौ मिता, अहाँ जे कहि देबै वएह भऽ गेलै। अहाँ देख लेली तऽ बुझियौ हम देख लेली। हमरा विचार छै तऽ एक बेर देख लेती तऽ अच्छे। देखऽ वाला बात छोड़ू, हम कहै छी कि आबऽ वाला इएह फागुन 25 के यो चट मंगनी पट बियाह ठेक दै छियै। अपन कार्योके देखै छियै यौ, टोला पड़ोसाके लोक नहि निमन है यो, फेरो कतौ कन भनकी लागि गेलै ने भाड़ा सब है। फेरो भाड़ि देतै। वएह दुआरे हम कहै छियै कि अहूँके तऽ ओ पकड़ेमे है, आ अनी से तऽ हमहूँ अहाँके पकड़ेमे भऽ गेली। तऽ यौ हमरा दिससँ तऽ कोनो देखऽ उखऽवला बात तऽ हेबे नहि करै। जाके ओकरा कहियौ कि यौ इएह 25 के दिन ठेकऽ लागी आ चट मंगनी पट बियाह भऽ जेतै। अच्छा तऽ ठीक है, हम काका से अखन तऽ बात करै छी। हँ हँ बात करू। हँ काका। आ की फागुन 25 गते दिन ठका केना की करबह? रे बौआ रे, टेंशन भऽ जेतै। बेटी बियाहमे बहुते चीज ओरियाबऽ पड़ैए। अतबे दिन के लग पास में आइ 10 गते है। कोनो नहि होतै, भऽ जेतै बियाह। रे बेटी बियाह पर टेंशन होइत कि ने, कहूँ गपशप मिल गेलै तऽ तोरा पप्पाके जानकारी करऽ पड़तै विदेशवलाके, तखन ने बियाहमे जेतै। हाँ। से देखी कहियाके गपशप होइए। हम तऽ कहै छियै बैसाख में करऽ के, बैसाख में पप्पो चलि एतै। बौआ नहीं नहीं, लड़का वाला कहिया फागुन 25 गते। फागुनेमे। हौ फागुन 25 गते ए, जाओ, आइ 10 गते है। भऽ जेतै। बतियाइ छी, बूढ़ पुरान छी, बतियाइ ने दे। हमरा केला लकेल ह आँय? आइ सब 15 गो दिन बाकी केना भऽ जायत? अच्छा हल्ला छिला तू सब बटे कहै छै, कुटुम्ब बुझि जेतै सबके ला एते हल्ला करै। ठीक है के हम बेटाके जानकारी करै छी विदेश। हँ ओकरा कहबै बौआ रौ, एहि जगह लड़का देखली, लड़का पसन्द भऽ गेलै, फोटो भेज दै छी, देख लेतै आ कहतै 25 गते के ओके तऽ ओके कऽ कऽ आ तब भऽ जेतै शादी विवाह फागुनेमे। अच्छा ठीक है, तऽ लू हम कहै छी मिताके। आ कुटुम्बके कहि दियौ, विश्वास दिया दियौ कि ठीके है 25 गते के भऽ जेतै। हाँ तऽ मिता। हाँ मिता। आबी सब कहै 25 गते के नो होतै, बैसाख के दिन बढ़ाबऽ। यौ मिता अहूँके थाहे है कि यौ 3 बीघा के प्लॉट है अपना है, ओहिमे सबमे से गहूँम तऽ। सबमे गहूँम बुनने छियै। आ यौ मिता जखुनते एहि बियाह के लिए फागुन 15 के 25 के कऽ लेती ने तऽ यौ तब बियाह शादीसँ तब निफिकिर भऽ जेती आ तब अपन चैतमे गहूँम कटनीमे अपन लागि जेती की। तऽ ई बात कहलियै, नहि तऽ बैसाखमे करबै तऽ हमरा निके 3 बीघा गहूँमो मरि जेतै। अनी के समस्या तऽ मालूमे है, लड़का अपन गाड़ी ही से से तऽ चलते चलते रुकू, हम बियाह करू। काकाके तब उएह बात कहि दै छियै। हमरा यौ जब 3 बीघा वाला प्लॉट है, कथी कहै छी यौ मिता, नहि यौ दुनू हाथ चलि जेतै बुझियौ अथीमे हाथ, तेहा तोरा कहियौ कुटुम्बके की। अच्छा ठीक है, हम कहै छी काका। आँय लड़का धनिक मनिक है, खेत बाड़ी बहुते है। हँ अगर 2-4 कट्ठा के धान आइ भी चलि जेतै, कथी करबह? हम अच्छा। तऽ कहै छी हमरा विचारसँ फागुन 25 गते अरे कथा कुटमैती करी तऽ ओकर दुख हम नहि बुझबै, हमर दुख ओ नहि बुझतै तऽ केना हेतै? ठीक है, ओकरा मन है 25 गते के तऽ हम बेटासँ विचारै छी, विदेश बेटा अपना घर परिवारमे विचारि कऽ 25 गते के रहऽ दियौ।